आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। फागुन 21 गते चुनाव होबऽ जा रहल छै, प्रतिनिधि सभा के चुनाव, आ एकर तैयारी के बात कयल जाय तऽ एकर तैयारी भऽ रहल छै। दोसर दिस मनोनयन दर्ता भऽ चुकला के बाद उम्मीदवार सब सेहो घर दुआरि कार्यक्रम शुरू कऽ देने छै। अपन अपन क्षेत्र में उम्मीदवार सब खटि चुकल छै। एहि चुनाव के बात कयल जाय तऽ बहुत युवा सब सेहो उम्मीदवार बनल छै विभिन्न पार्टीसँ, जे विभिन्न पेशामे या विभिन्न सेवामे सक्रिय रहल युवा सब छलै, ओहो सब राजनीति प्रति आकर्षित भऽ कऽ एहि क्षेत्रमे लागल छै, या कही राजनीतिमे लागि कऽ सेवा करऽ चाहै छै। एहने एक गोटे उम्मीदवार छै इन्द्रजीत साफी, जे धनुषा क्षेत्र नंबर 1सँ उम्मीदवारी देने छै। ओ पहिले नागरिकता विहीन संघर्ष समितिके संयोजक भऽ कऽ नागरिकता विहीन सबके लेल आवाज उठबैत आबि रहल छलै, संघर्ष करैत आबि रहल छलै, आन्दोलन करैत आबि रहल छै। आब ओ राजनीतिमे कूदि पड़ल छै। आइ हुनकासँ बातचीत करऽ जा रहल छै ई निर्वाचनके सन्दर्भमे। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रममे। धन्यवाद। अपने नागरिकता विहीन संघर्ष समितिके संयोजक भऽ कऽ करीब 7 सालसँ एकटा कही तऽ समाज सेवामे सक्रिय छलियै कि बहुत गोटे विभिन्न कारणसँ नागरिकतासँ वञ्चित छलै, तऽ हुनका सबके लेल आवाज उठौलियै, सड़कपर संघर्ष केलियै। अपन हिसाबसँ एकटा योगदानके बात करी तऽ नागरिकताके क्षेत्रमे एकटा पैघ योगदान अहाँसँ देल गेल, बहुत बड़का योगदान देल गेलै, ओहिमे दू मत नहि छै। लेकिन जाहि हिसाबसँ जेनजी आन्दोलन भेलै, आन्दोलनके बाद युवा सब सेहो कहलकै राजनीतिमे लागऽ पड़तै, देशमे परिवर्तन आवश्यक छै, आ एकटा माहौल बनलै कि युवा सब सेहो एहि क्षेत्रमे राजनीतिमे लागऽ चाहलै। ओ देखल गेलै एहिबेर विभिन्न पार्टीसँ युवा सब सेहो आबि रहल छै, उम्मीदवार बनलै। अपने बहुत नीक काज करै छलियै, नागरिकता विहीन सबके लेल आवाज उठबैत आबि रहल छलियै। अहाँ सेहो राजनीतिमे कूदि पड़लियै, आम जनता पार्टीसँ उम्मीदवारी देने छी धनुषा क्षेत्र नंबर 1सँ। नेता दिस किया उन्मुख भेल छी अहाँ? नेता दिस देखियौ, अब अपना सबके ठाँव पर, अपना सबके समाजमे, अपना सबके क्षेत्रमे, अपना सबके देशमे अभी तऽ बहुत समस्या सब छै। उ समस्या समाधान करऽके एकेटा रास्ता है, देशके सर्वोच्च ठाउँ, आ उ ठाउँ छै प्रतिनिधि सभा सदस्य, जे कोनो भी समस्या समाधानके लागि कोनो कदम, चाहे कानून बनबऽके होतै, चाहे ओकरा संशोधन करऽके होतै, तऽ कोनो भी समस्या अगर ओहिपर कानून जे नहि बनतै तऽ ओ समस्या समाधान नहि होतै। वहीके लागि एक तऽ नागरिकताके समस्या आइ पूरा देशमे सबसँ बड़का मुद्दा छलै, जे मुद्दापर बहुत राजनीतिक भेलै, बहुत साल साल राजनीतिक भेलै, मुखके बोलीसँ समाधानके लागि नहि। अगर एहि लऽ के अहाँके जे पार्टी सब विभिन्न मधेसी दल मानू या अन्य राष्ट्रीय पार्टी सब मानू, अगर ओ सब समस्या समाधान कऽ दितै तऽ हमरा सबके जाइके कोनो जरूरी आवश्यक नहि रहलै। तऽ एहिमे हम के किछु देखल गेली कि समस्या समाधान करऽके लागि सड़कसँ किछु समय लगै छै, सदनसँ किछु कम समय लगै छै। नागरिकताके सन्दर्भमे समस्या कतेक समाधान भेलै? नागरिकताके अहाँके विश्लेषण की है? नागरिकताके सन्दर्भमे नेपाल सरकारके अपना सबके जे नेपालके संविधान 2072 जे जति अहाँके नागरिकता पर विषय सब छलै नोटेड भेल, धारा उपधारा सब, तऽ संविधानमे जते छलै ओ सब कानूनके रूपमे हमसब बनबा कऽ संविधानमे रहल हरेक समस्या नागरिकतावला सॉर्ट आउट भऽ गेलै। मतलब नागरिकताके सन्दर्भमे आइके डेटमे कोनो आब समस्या नहि छै? नागरिकताके समस्या छै, संविधानमे जते राइट देने छलै ने ओ सब भऽ गेलै, लेकिन आब कोन अवस्था चलि गेलै कि संविधाने संशोधन करऽवला अवस्था पुगि गेल छै। आब कोन एहन समस्या छै ओहिके लेल संविधाने संशोधन करऽ पड़तै नागरिकताके लेल, से कहल जाय तऽ? ओहिमे कथी भेल छै अपना सबके 2063मे जकरा बाप मतारीके नागरिकता नहि रहै तऽ 63के संविधान 4(1) अनुसार कथी कहै हइ कि जे आदमी 2046 सालसँ पहिले नेपालमे जन्मल अइ र अस्थायी रूपसँ नेपालमे रहिते आयल छै, ओहि व्यक्ति सबके 2063मे अहाँके 1,90,726 टा जन्मके आधारमे नागरिकता देल गेलै। ठीक छै, तऽ जकर उमेर पुगल रहलै ओ नागरिकता पा लेलकै, जकर उमेर नहि पुगल रहै ओ वञ्चित भऽ गेलै। जस्तै जेठका भाइके उमेर पुगल रहै तऽ ओ नागरिकता पा लेलकै, छोटका भाइके उमेर पुगल नहि रहलै तऽ ओ नागरिकता नहि पाबऽ सकलकै। तऽ ओ कुछ अभी तो के संविधानसँ ओ वञ्चित होल गेल छै। आओर जे अपना सबके जन्मके आधारके नागरिकताके जे सिस्टम छलै, ओ जन्मके आधारके नागरिकता लिअके लागि ओकरा 46सँ पहिलेके जन्मल होइ पड़लै, ओहिके बाद नहि, ओहिके बाद जन्मके आधारमे नागरिकता बाँटलो नहि छै। तऽ हमसब एकटा जे एहिसँ पहिले अपना सबके जे गृह मंत्री रमेश लेखक जी छलै, वहाँ नागरिकताके इशूपर बहुत नीक साथ सहयोग केलक। हमरा वर्षो लगलै लेकिन साथ सहयोग केलकै। तऽ ओहिमे हमसब कथी केलियै कि 3 तहके अदालतसँ नागरिकता समस्या जे केस छलै ओ आदेश भऽ गेल छै, फैसला भऽ गेल छै, ओहने केस अगर दोसर व्यक्तिके छै तऽ ओकरा नजीर मानिकऽ नागरिकता दिअ पड़लै। तऽ ई नजीरमे हमसब की केलियै कि जकरा मानू केस सब छै सर्वोच्च अदालतसँ एकटा नीतिगत हिसाबसँ समस्या समाधान करऽवला एकटा संवैधानिक व्यवस्था, एकटा नीतिगत जे व्यवस्था होइ छै, तऽ ई समस्या नीतिगत हिसाबसँ समाधान करबैके लागि सुप्रीम कोर्टसँ एहन केस आदेश भऽ चुकल छै। तऽ ई जे नागरिकता कानून एलै, ओहि कानूनमे हमसब कथी करलियै कि 3 तहके अदालतसँ जे केस फैसला भऽ गेल छै आ ओहने केस सेम टू सेम दोसर व्यक्तिके छै तऽ ओकरा नजीर मानिकऽ अदालत जे नागरिकता दिअ कहने छै ओ नागरिकता दिअ पड़लै, ओ कानूने बनबा देलियै हमसब। तऽ संविधान संशोधन अभी कभी तऽ नहि होइ सकै छै, लेकिन ओ समस्या समाधान करऽ लागि एकेटा रास्ता रहलै कि अदालतके नजीरके कानून बना बना कऽ सेम केसके नजीर रहिकऽ नागरिकता दिअ पड़लै। अच्छा, तऽ अहाँके निष्कर्ष ई छै कि एखनो नागरिकता विहीन सबके समस्या समाधान नहि भेलै, किछु त्रुटि एखनो बाँकी छै, ओहिके लेल संविधान संशोधन करऽ पड़तै ने, करऽ पड़तै। मतलब एखन तो विशेष कऽ मधेसी समुदाय नागरिकता से वञ्चित छै। मधेसी देख एना भऽ जाइ छै कि सर, ई जे नागरिकताके इशू जखनते अबै छै ने तऽ मधेसीके मात्रे देखल जाइ छै कि, लेकिन वास्तव मतलब आदमीके कॉन्सेप्टेमे उएह देखल जाइ छै, लेकिन रियलिटीमे जे देखल जाय तऽ हमर संघर्षसँ मधेसीसँ ज्यादा पहाड़ी समुदायके नागरिकता सब लेने छै। समाधान भेलै समस्या जी, मधेसीसँ ज्यादा पहाड़ी पहाड़ी समुदायके आदमी सब नागरिकता पेलकै। तऽ जे होइ समस्या छै एखनो से अपने कहि रहल छी, ओ समस्या समाधानके लेल संविधान संशोधन आवश्यक छै, संविधान संशोधन आवश्यक छै, आवश्यक छै। एहिके नागरिकताके लागि नहि आरो बहुत चीज सब छै। एहिमे एकटा चीज के जे हम अहाँके कहलियै ने, एक सुप्रीम कोर्ट वाला अदालत वाला केसके लऽ के ओ, आओर जे जकरा अपना सबके तराईमे जे मुसहर बस्ती सब देखबै, बहुत पुराना दलित बस्ती सब छै, ओहिमे की छै ओ सब पुरखो पुरखा तक एहि जमीन पर 7 पुस्ता 10 पुस्ता चलि गेलै, लेकिन कोनो भी पुस्ताके नागरिकता नहि भेलाके कारण, पप्पा मम्मीके नागरिकता नहि भेलाके कारण एहि लऽ के हजारो हजार वर्ष एहि भूमिपर मधेशमे रहल आदमी सब अभी तो नागरिकतासँ वञ्चित हुअ जा रहल छै। अच्छा, तऽ नागरिकता विहीन सबके लेल समस्या समाधानमे किछु समस्या किछु बाँकी छै काज सब करऽके, ओ काज सब अहाँ कते बढ़िआँ करैत आबि रहल छै, या कही ओहि क्षेत्रमे अहाँ एकटा विज्ञता हासिल कऽ लेने छलियै ने, नागरिकताके हरेक की समस्या छै, एकर समाधान केना कयल जाय, की की करऽ पड़तै, ओहिपर अपने विज्ञता हासिल केलियै, एकटा रास्तामे अपने जा रहल छलियै। किछु बाँकी छै काज करऽ लए नहि, लेकिन काज करऽ बाँकी छै, हँ, लेकिन अहाँ अचानक राजनीतिमे किया कूदि पड़लै से कहू। पहिले तऽ इहे बात कहली सर, जे नागरिकता समस्या समाधान करऽके लागि जे हमरा 7 वर्ष लगलै ने, अगर संसदमे रहिती ने तऽ ओ समस्या 7 महीनामे हेतै। ओ तऽ हम खटौ संसदमे रहबै तऽ असगरे रहबै ने अहाँ। उहे तऽ कहले जे समस्या हमरा 7 वर्ष नहि, सड़क पर रहबै तऽ अहाँके साथ देला हजारो आदमी चलि आयत ने, आ संसदमे अहाँ के साथ देत असगरे अहाँ हल्ला करबै तऽ नागरिकता नागरिकताके सवाल पर अकेले लड़वला देश के जे सही काम छै, नीक काज छै, संसदमे अते कुछ गेल छै तऽ केओ भी देश के जनताके समस्या समाधाने करऽके लागि संसदमे जाइ छै। जाइ छै कि नहि जाइ छै? जेबे करै छै। अवश्य बात उहे है कि जनताके समस्या, देशके समस्या समाधान करे लागि संसदमे जाइ छै। ओहि लए कानून व्यवस्था विकासके हरेक चीज सब वही लए अगाडि बढ़ल जाइ छै कानूनी रूपसँ, एभ्रीथिङसँ। ताहि दुआरे ओहि लए जाइ के लागि एकेटा बात कथी कहल जाइ छै कि समस्या समाधान करऽके देशके मेन थलो सम्माननीय सदन। मतलब सब केओ किया नेते बनऽ चाहै छै? समस्या की देखल जाइ छै? बड़का समस्या आबके पढ़ल लिखल आदमी, आबके आवश्यकता, समाज सेवी सब अन्य जे कहलियै ओ कैला अयलै कहि कऽ कि जे हिसाबसँ रेभुलेशन जे होइ छै, अपना सबके परिवर्तन होइते जाइ छै, तऽ जाहि अनुसारसँ देशके समस्या समाधान विकासके जे ठाउँ सब छै ओहि अनुसारसँ जे पूर्व नेता सब छलै ओहि अनुसारसँ ओ सब करबे नहि केलकै या करऽ नहि सकलकै। देश डे बाई डे डे दिन प्रतिदिन अपना सबके देश पछाडि पड़िते गेलै, पछाडि पड़िते गेलै। एहिसँ असर आम जनताके पड़ल छै। ठीक छै, तऽ ओहिके लेल अहीँ केला चाहै छै कहू तऽ? अहाँ एकटा अलग ठाममे छलियै, ओहि ठामसँ फेर कहै छी नहि हमहूँ आब ओहिमे जाइ छी, तऽ ई ट्रेंडके कोन रूपमे लऽ रहल छी अहाँ? देखियौ सर, हम एकटा बात आरो फेरो हम दोहरा रहल छी कि जे समय अनुसार एहि जनताके पब्लिकके जे चाहै छलै ओ पुरनका सब फुलफिल नहि करऽ सकलकै। आ या तऽ एकटा हिडन पार्ट इहो भऽ सकै छै ने जे आरोप लगै छै जे अचानक अपन फील्डमे अपन क्षेत्रमे नीक काज जे कऽ रहल छै आ ओ क्षेत्रके छोड़ि कऽ जे सब राजनीतिमे कूदि पड़लैए तऽ ओकरा सब पर इहो आरोप लगै छै कि ओहि क्षेत्रमे गेलाके हुनका सबके मेन ध्येय ई रहै कि हमरा राजनीतिमे जायके छै, या कहै ओहि क्षेत्रके एकटा सीढ़ीके रूपमे प्रयोग कयल गेलै। अहाँके नागरिकता सम्बन्धी नागरिकता विहीन सबके लिए आवाज उठाबऽके जे बात छलै तऽ ओ एकटा सीढ़ीके रूपमे हम प्रयोग करै छी। अहाँके प्लानिंग छल हमरा तऽ आखिर अल्टीमेटली जायके छै राजनीतिमे, से छै सीढ़ी? नहि नहि, हम तऽ एकटा बात कहल जाय सर, हम प्रश्न बात इतने बुझू कि राजनीतिकमे जाइके लागि हम ई सङ्घर्ष नहि केने छी। एकटा प्रश्न हम ई कहि देब। से तऽ आब आरोप लागि रहल है ने? आरोप आरोप लगा सकै है, लगा सकै है कि मानू न राजनीतिकमे जाहिके लागि उ सङ्घर्ष हम जे केने रहितियै तऽ हम अहाँके 2 साल पहिले तऽ नागरिकता पेने छी। कैलाकि ई उदाहरण जे अहीं नहि छियै, बहुत एहन उदाहरण छै। छै कोइ समाज सेवी छै ओहो राजनीतिमे छै, कोइ डॉक्टर छै ओहो राजनीतिमे जा रहल छै, जो कि अपन क्षेत्रमे नीक काज कऽ रहल छै अपना क्षेत्रमे। ठीक छै, ओ जे क्षेत्रमे नीक काज केलकै ने करते जा रहल छलै तऽ ओहि क्षेत्रके नॉलेज ओहि व्यक्तिके भीतर है, लेकिन जे सर्वोच्च पुरुषोत्तम जे कहल जाइ छै मंत्री प्रधानमंत्री आ जे फील्डके बिना डॉक्टर पढ़ल स्वास्थ्य मंत्री बनि जाइ छै, लंगड़ा लोड़ा छै ओ कथी कहै छै खेलकूद मंत्री बनि जाइ छै, जे 10टा मुद्दा लागल छै जाके गृह मंत्री बनि जाइ छै, जाहिठाम 50 ठाम ठगी केने छै ओ आदमी जाके कथी कहै छै अर्थ मंत्री बनि जाइ छै, देश विदेशके सम्बन्ध बिगाड़ऽवला, देश विदेशसँ अहाँके कथी कहै छै कर छली कऽ कऽ चलऽवला सब वैदेशिक मंत्री बनऽ चलि जाइ छै। तऽ ठग सब ओहि ठाउँ पर गेलाके कारण जे फुलफिल जनताके डिलीवरी नहि दिअ सकलकै आ जे ठाउँ पर जे व्यक्ति जे पद पहिने छै उ काम करऽ के नहि नॉलेज छै, नहि एक्सपीरियंस छै, कुछ नहि छै। मतलब अहाँ कहै छी हम 100 अगर जीतै छी तऽ नॉलेज हमरा सब लग छै, हम बहुत चीज करबै, से कहै छी अभी के जे कहलियै सर, अभी जे कहल छै एहिसँ पहिले तऽ जे आदमी सब राजनीतिमे गेल छै ओकर बैकग्राउंड चेक करल जाओ, उ की की काम केने छै, कते पढ़ल छै, कते लिखल छै, ओकरा पास थॉट के छै, विजन कथी छै, से कुछ नहि। जे अभी जे कर रहल छै कि केला नया नया पुस्ता सब समाजसेवी सब राजनीतिकमे आबि रहल छै, आबऽके रीजन इहे छै कि जनताके जे रेगुलेशन छै ओ सब फुलफिल नहि कर सकलकै आ दोसोमे जे व्यक्ति जाहि ठाउँ पर चाही ओ व्यक्ति आइ तक नहि पुगलकै, जाहि कारणसँ देश अते पछाड़ी पड़ि गेल छै। आओर हमहूँ सब की चाही कि देश आओर पछाड़ी जाओ। हमसब दुख भोगली भोगली, हमर जे संतान सब नया फ्यूचर आबि रहल छै ओकरो सबके इहे समस्यामे पारू ना। अच्छा, राजनीतिमे तऽ अहाँ चलि गेलियै, ठीक छै, राजनीतिकमे चलि गेली, रास्ता समस्या समाधान करैत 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 राजनीतिक हम चलि गेली से हमरो पता नहि रहल। तऽ ई राजनीतिमे जेनाइ अपनेके अल्पकालीन रहतै या दीर्घकालीन रहतै? कैला कते कोइ अपन अपन क्षेत्र छोड़ि कऽ अबै छै राजनीतिमे, जीत जाइ छै तऽ हम सांसद बनि गेलियै नहि, आ जब हारि जेबै तऽ फेर ओ क्षेत्र छैहे, फेर अहाँके नागरिकताके विषय छिते है, नागरिकता विहीन सबके लेल आवाज उठबैवला काज छिते छै अहाँके, नहि विशेष तऽ अहाँके नागरिकता मात्रे नहि, और बहुत जे इशू इशू सब जते छलै, समाज सेवा के विषय जे छै मेन उ छलै। मतलब जीतै छी तऽ नेता, जीतै छी तऽ नेता बनि जेबै, सांसद बनि जेबै, अगर हारै छी तऽ फेर पहिलका जे काज छै या पहिलका जे योगदान जे हिसाबसँ करै छलियै ओ हमर छिते छै, सएह छै उद्देश्य। हम एकेटा बात क्लियर कयल जाय, हम नेता बनी, सांसद बनी या नहि बनी, जे देशके समस्या है, जे समस्या दबायल गेल छै, अगर संसदमे नहि पुग सकबै ने तऽ संसदके बहरा भी, संसदके बहरा रोकि कऽ भी संसद तक पुरेबै। ई चीजके एग्जाम्पल मतलब पार्टी में रही के पार्टी छोड़ कऽ देखियौ सर, अहाँ आम जनता पार्टी के नेता छी अखने, भरखरे आम जनता पार्टी में अपने प्रवेश के लिए 15 दिन पहले, ठीक छै, 15 दिन पहले अहाँ आम जनता पार्टी में प्रवेश के लिए, अगर चुनाव हारि जाइ छी तऽ आम जनता पार्टी में आबद्ध रहबै कि पार्टी के छोड़ि कऽ पहिले जाहि हिसाबसँ अहाँ योगदान करै छलियै समाजके लेल वएह योगदान करैत रहबै, की करबै अहाँ? देखल जाय एहिसँ पहिले जे हम काज केली ने, ओ हम नहि कोनो पार्टीके लागि आ नहि कोनो धर्मके लागि आ नहि कोनो व्यक्ति अथी जे कहै छियै विभेदके लागि, मधेसी पहाड़ी धर्म नेता किछु नहि, स्वतन्त्र रूपसँ नेपालीके समस्या समाधान करऽके लागि कहै छी फल्ले पार्टी चाही चिल्ले पार्टी चाही, नहि, व्यक्ति सबसँ बड़का मैटर रखै छै। पार्टी बनै छै, आखिर गेलियै तऽ पार्टीमे ने, आखिर स्वतंत्रो अहाँ लड़ि सकै छलियै। ठीक छै, स्वतंत्र लड़बै तऽ अहाँ जे हुनका कहलियै ने स्वतंत्र लड़ैके एक कोइ जेबै ने अहाँ संसदमे, तऽ संसदमे भूखा बाहे कुछ नहि होतै। संसदमे हमरा सबके पता है कि कोनो भी देशमे कानून परिवर्तन कराबऽके लागि बहुमत होइ पड़े। अच्छा, अगर पार्टी अगर एहि बेरके चुनावमे जीतै छी तऽ ठीक छै, अगर हारि जाइ छियै तऽ आम जनता पार्टीमे रहबै कि पार्टियोके छोड़ि देबै? हमर प्रश्न ई छै अपनेसँ। ठीक छै, अहाँके बात एकदम नीक छै। जे देखो हमर विजन, मतलब लड़ाई संघर्ष के बात छै अहाँ जे कहलियै, लड़ाई संघर्ष तऽ ओ तऽ पार्टियोमे रहिके कऽ सकै छी ने अहाँ। एना छै, हम जे कहै छी जे हमर विजन, हमर मिशन, जे हम काम करऽ लए अगाडि बढ़बै नहि, हमरा ओहिमे साथ देतै तऽ सब दिन साथे रहतै, अब साथ नहि देतै तऽ छोड़ि सकै छी पार्टी। मतलब ई लेकिन हमरा एते विश्वास है मतलब एकरा एना कऽ देखल जाय, हमरा एते विश्वास है कि नीक काम करऽ के लागि, नीक काम करऽ के लागि आम जनता पार्टी के जे अध्यक्ष छै प्रभु शाह जी, जे हमरा तहाँ तक बुझाए आ देखल चीज कि नीक काम करऽ वाला इंसान के उ सब पुशअप कऽ कऽ अगाडि बढ़बै छै, पछाड़ी कहियो नहि लबै छै। हमरा एते विश्वास छै कि ई चीज उ कायम रहतै आ हरेक ठाउँ पर उ हमरा सहयोग करतै, अगाडि बढ़तै। हम बढ़लियै, पार्टी बढ़तै। जी, तऽ मतलब समाज सेवा छोड़ि कऽ अपने राजनीतिमे एलियै, लेकिन राजनीतिमे दीर्घकालीन रूपमे रहबै या नहि रहबै एकर निर्णय फागुन 21 गतेके चुनाव करतै, से कहि रहल छी अहाँ। दीर्घकालीन देखियौ सर, एगो अपना सबके एगो नेता कहल जाइ छै कि हम अपना आपके अपना सबके जे ठाउँ पर देखबै से नेता कहऽवला वर्डेके बदनाम भऽ गेल छै। अगर नेता कहऽवला शब्द निकलबो करै छै तऽ ओहिसँ निगेटिव एनर्जी देखऽके समस्या सब देखा रहल छै। देखियौ नेताके आ एकटा लीडर जे चेंजिंग तऽ होबे करै। और देखियौ सर, ओते बड़का हम लड़ाइ जे लड़लियै, कोनो पार्टीके लऽ कऽ लड़ाइ लड़लियै? कोनो पार्टीके लऽ कऽ तऽ हम नहि लड़ाइ लड़लियै ने। हम तऽ एगो स्वतंत्र व्यक्ति भऽ कऽ एते बड़का संघर्ष, एते बड़का योगदान, एते बड़का समस्या समाधान कऽ कऽ राखि देने छी जे पार्टी नहि करऽ सकलकै। ठीक छै, तऽ हम देखियौ सर, हमरा काममे हमर जे मिशन छै, जे हमर विजन छै, हम ओहिपर स्टेट जेबै, ओहि ठाउँपर पार्टी सपोर्ट केलकै तऽ ठीक छै, आ नहियो केलकै तैयो ठीक छै। हम से क्लियर करऽ चाहै छी अहाँके कि हमरा ओ सहयोग करतै तऽ हम अगाडि बढ़बै, आ नहि करतै तऽ हम छोड़ि देबै, या संसद हम जितबै तऽ जनताके समस्या हम बोलबै, समाधान करबै, आ नहि जितबै तऽ नहि करबै। ई चीज छोड़ि दिअ सर। ओ सेकेंडरी चीज भेलै, प्राइमरी भेलै कि अहाँके संघर्ष करैत रहबै। सेकेंडरी चीजो कहल जेतै कि हम पछाड़ीके दिनमे, पछाड़ीके दिनमे नहि कोनो पार्टीमे रहि कऽ, नहि कोनो मंत्री भऽ कऽ, नहि कोनो सांसद भऽ कऽ जे काम मंत्री पार्टीके करऽ चाही ओ काम हम कऽ कऽ देखेने छी, से अहाँके अगाडि प्रत्यक्ष छै ने। बताउ। एकटा पार्टीसँ ऊपर, पार्टीसँ ऊपर रहि कऽ पार्टीके ऊपर काम कऽ कऽ देखा देल छै सर, ओ प्रत्यक्ष अहाँके ठाउँएमे छै। अच्छा, की छै अहाँके मैनिफेस्टो, की छै, की की प्रतिबद्धता लऽ कऽ एहिबेर आम जनता पार्टीसँ धनुषा 1 मे उम्मीदवारी देने छी? मेन हमर काम देखियौ सर, एगो एहि लए छै एकटा हमर क्षेत्रीय समस्या, एगो राष्ट्रीय समस्या। तऽ क्षेत्रीय समस्या साथ साथे राष्ट्रीय समस्या पर सेहो भी हम काम कयने छी। तऽ अभीके मेन जे अपना ठाउँके जे हम देख रहल छी समस्या सब, हम चुनाव लड़ऽके लागि, चुनावेके लागि सेहो नहि, एहिसँ पहिले तऽ अपना सबके, हमरा सबके जे गणेशमान चारनाथ नगरपालिका छै ओहि वरिपरि कतहु भी बस +2 तक मात्रे छै, तऽ ओकरा बैचलर मेरा IT क्लासके लागि, IT अहाँके कॉलेजके लागि सेहो कुछ दिन पहिले तऽ 3 महीना पहिले तऽ एहिमे हम अपन काम शुरू कऽ देने छी एजुकेशनके। कि अपना सबके ओहिठाम पर अभी कथी छै, गरीबी स्टिल बाँकी छै, ठीक छै, आओर आर्थिक समस्या के कारणसँ बहुत एहन व्यक्ति सब छै जे बैचलर पढ़ऽके लागि वञ्चित भऽ रहल छै। तऽ ओ चीज हम सोचै छी कि अपने गाँवेमे लाबिके केला नहि देबै, जे ओहि लऽके विद्यार्थी से ओहि लए पढ़ू ने, जे टेक्नोलॉजियोवला छै ओहो ओहोके लागि हमसब पहल करि रहल छी। साथ साथे गणेशमान चारनाथ नगरपालिकामे जे हॉस्पिटल बिल्डिंग बनिकर 4 वर्ष अल्पत्र पड़ल छलै, तऽ ओकरो समस्या समाधान अगाडि बढ़बला ओकरा सञ्चालन करबऽके लागि हम अहाँके बहुत पहिलेसँ ओ प्रक्रिया शुरू कऽ देने छी। तऽ ओ साथ साथे देखल जाउ सर, आवाज हरेक चीजके उठल छै, आवाज उठबिते छी। आ ओहि लऽके जे एक्जैक्ट इशू सब छै शिक्षा स्वास्थ्य सबमे, अहाँके अथीमे देखियौ, इरिगेशनमे देखियौ, ई कथी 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 कहै छी, कृषिमे देखल जाउ, नहि समयपर बीउ पबै छै, नहि समयपर खाद पबै छै, नहि समयपर पानि पबै छै, आ जते जे मेहनतो कऽ रहल छै ओहो बर्बाद भए रहल छै। आ जते समस्या सब कहले ने ओहि जगह से बहुत सारा समस्या छै जे स्थानीय तहके जिम्मेवारीमे पड़ै छै। अहाँ एकटा प्रतिनिधि सभाके सांसद भऽ कऽ धनुषा क्षेत्र नंबर 1 के लेल ठोस एजेंडा सब, छोट ठोस प्रतिबद्धता सब छै कि हम अगर एहिसँ जीतै छियै तऽ हम अपन बलबूता पर ई चीज काज कऽ देबै, करबै। एतऽके समस्या ई छै, पहिले तऽ समस्याके फाइंड आउट करऽ पड़लै ने, तऽ समस्या कहल जाय, ताहिके बाद समाधान तऽ खैर ओ तऽ पहुँचलाके बाद अपने संघर्ष करबै, समाधान हेतै ने। समस्या सब कहल जाय, समस्या फेरो कहि देलियै अहाँके, जे समस्या छै ओ हम संसदेमे जेबै तभी करबै, आ नहि जेबै तऽ नहि करबै। एहिसँ विशेष समस्या छै ओहिके लागि करबे करबै। तऽ ओहि लऽ के देखियौ मेन समस्या, सबसँ ज्यादा समस्या ओहि लऽ भऽ गेल छै अभी तऽ अपना सबके पानीके, पानीके समस्या छै जी। पानी आइसँ हम 20 वर्ष पहिलेके बात कहै छी कि ओहि ठाउँपर सर्वे निकलै छलै, ओहे ठाउँके पानी पियै छलै। आइ ओहि भीतर जे ओहि 20 वर्ष 25 वर्ष पहिले जे 20 फीटमे पानी अबै छलै, अभी तऽ 200 फीटोपर पानी नहि छै, ठीक छै। एगो पेशासँ हम सिविल इंजीनियर सेहो छी। अपना सबके देखल जाय तऽ पहिले छोटका मोटर धसेलकै, ऊपर लेयरके पानी गेलै, फेर बड़का मोटर धसेलकै, नीचाके लेयरके पानी गेलै। अभी तऽ डीप बोर्डिंग धसा रहल छै, ओ 200-400 मीटरके पानीके सुखाबऽ तिर लागि गेल छै। तऽ ओकरा समस्या समाधान करैके एकेटा रास्ता छै जे देखियौ प्रकृतिके देल एते बड़का चीज जे कमलाके जे कहल जाइ छै, कमलाके एकटा उर्वरी शक्तिके प्रतीक मानल जाइ छै। आ ओहि लऽ कऽ जे पानी छै ने, एते प्योर पानी छै कि बिना फिल्टरके कमलाके पानी अहाँ पी सकै छी, हमसब पीनहु छी। तऽ ओहिके जे बिना अपना सबके जे कमला रिवर छै, ओ रिवरके पानी कोनो बिना यूज, विथआउट यूज कऽ कऽ सीधा इंडिया जा रहल छै कि अगर ओहि पानीके ओहि लए डैम बना कऽ अगर व्यवस्थित कयल जाय तऽ अहाँके धनुषा सिरहा कमला नदीके यूटिलाइज अगर नीकसँ करि सकै छी तऽ पानीके समस्या नहि जमीनके ऊपर कहियो अयतै आ नहि जमीनके नीचा कहियो अयतै। पानीके समस्या आओर ओतबी नहि, आओर अगर की वही वहे वहे चीजके अहाँके जे चाहतै तऽ जे हाइड्रो पावर जे कहि रहल छै, कमला नदीके अपना सबके जे बैरेज छै, बैरेजसँ 3-4 किलोमीटर अगाडि अगर डैम बना कऽ ओहि लए पानी स्टोर कऽ कऽ अगर ओहि लए बिजलीके उत्पादन करऽके प्रोजेक्ट अगर लाबल जाय तऽ ओहो करऽके ओहि लऽ के आओर की समस्या साथ साथ बहुत छै। देखियौ ने, है ने समस्या साथ साथ देखियौ अपना एकटा टूरिस्टके हिसाबसँ हम कहऽ चाहलियै। देखियौ अपना सबके धनुषा तकके आदमी अभी कतऽ जाइ है, भरताल, लेकिन कमलामे बेसी किछु करहे नहि पड़तै, ओहि कमला ताल बनि सकैए, जाहि लए से आदमी ओतऽ नहि जेतै फोटो खिचबऽ लागि आ बैठऽ लागि आ ई करऽ लागि, ओ नजीकेमे बस जेतै। सेकेंड पर जहाँ एजुकेशन पर, एजुकेशन पर हम अहाँ कहलियै कि हम संसदके चुनाव लड़बै आ नहि लड़बै ओहिसँ नहि, ओहिसँ बिना मतलब ओहिसँ पहिले ते राखि कऽ एजुकेशनके अगाडि बढ़बऽके लागि हम काम शुरू कैए देने छी। हॉस्पिटल कहली ओ शुरू कैए देने छी। साथ साथे जे अगर एहि रास्तामे से देखल जाय तऽ एहि लए अपना सबके जे ओहि लए जे एकटा एक्चुअल जे इशू कहै छै तऽ अभीके ओहि लऽ के जे बच्चा सब छै ने, ओ अहाँके पप्पा सब विदेश गेल छै, बेटाके पैसा पठौलकै, मोटरसाइकिल हँकै छै, आ कोन चीज नीक छै कोन चीज खराब छै सेहो नहि सोचै छै, पढ़ाइ छोड़ि देलकै, बिना कोनो ट्रेनिंगसँ विदेश जाइ छै, कनि मनि सैलरीमे लऽ कऽ एनो जाइ छै। हमरा सबके तऽ इहे छै कि अगर सक्केसम्म एहि लऽ के स्टूडेंटके एहिठाम पर व्यवस्थित करल जाय, मानू जे हम कहलियै हाइड्रो पावरके बात, ओहिमे तऽ बहुत आदमी काम पैतै ने, जी हँ, रुकल जेतै। साथ साथे आब देखल जाय देखियौ ओहि लए ई तऽ समस्या सब छदे छलै, रस्तोके समस्या सब स्टील ओहि लए छिते छै। आओर जोन वैज्ञानिक तरीकासँ जे कृषिके जे बात कहने छी हम, अगर वैज्ञानिक तरीकासँ एगो सिस्टम तरीकासँ अगर कयल जाय तऽ हम एकटा धौंसेके बात नहि कहै छी सर, जे अपना मधेशके मानल जाइ छलैए कि अन्नके भण्डार अपना मधेशके मानल जाइ छलैए, जे 1 बरसके उपजनी नेपालके 3 बरस तक पालि कऽ 2 बरसके से सेलो करि सकै छलै आ करि सकै छै। अगर ओहिपर अगाडि बढ़तै तऽ ओ होतै। आ साथ साथे दोसर बात आरो कहऽ चाहै छी कि अपना सबके जे तराईसँ लऽ कऽ पहाड़ तकके एगो बहुत शॉर्ट डिस्टेंसमे हाइट अनुसार बहुत अगाडि बढ़ल छै कि, तऽ एक किसिमसँ ई क्षेत्रके मात्र लागि नहि हम कहलियै सर, समग्र राष्ट्रके लागि कहि रहल छी कि अपना तराईसँ पहाड़ तकके हरेक हाइट अनुसार माटो टेस्ट कऽ कऽ ओहि ठाउँपर कोन चीज रोपल जेतै, ओहि टेम्परेचर पर ओहि हाइट पर की चीज उपजतै, ओकर एकरा फिल्ड आउट कऽ कऽ पूरा रिसर्च कऽ कऽ अगर एहिपर अगाडि बढ़ल जेतै तऽ देश स्वर्ग जी, ठीक छै। देश के नर्क बन गया फेरो स्वर्ग बनेतै। आ साथ साथ दोसरो बात जे कहलियै सर, धनुषा के तऽ क्षेत्र में एक छँदै छै, आइ तक देखल जाउ न अपन जनकपुर जानकी मंदिर अभी तक ई सब की कऽ कऽ सोचल छलै कि ई अभी तक राष्ट्रीय सम्पदा सूची में नहीं पड़ल छै। ठीक छै, एहि क्षेत्रमे अहाँ काज करबै से अपने कहि रहल छी। ठीक छै, हरेक तरफसँ हरेक तरफसँ हम काम करबै, कैला कि हम देखल छी ओहि समस्याके समाधान केना कऽ समाधान होतै सेहो हम देखने छी। अच्छा, ई आम जनता पार्टीमे प्रवेश करऽके कारण की छै? अहाँ स्वतंत्र लड़ि सकै छलियै, आम आओर पार्टी सब छलै ने, आओर पार्टी सब छलै, बड़का बड़का से लऽ कऽ छोटका छोटका पार्टी से लऽ कऽ अपना सबके देखियौ सर, अहाँके चर्चा के बात करी 15 ही दिन पहिले तक के बात कयल जाय तऽ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीसँ हम चुनाव लड़ि रहल छी, तेहन किसिमके सेहो अहाँसँ बात अबै छलैए नहि? जाहि हिसाबसँ अहाँ सोशल मीडियामे लिखैत आबि रहल छी, जाहि हिसाबसँ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीके सभापतिसँ लऽ कऽ वरिष्ठ नेता तकके हुनका सब जरूर फोटो खिंचा कऽ अपने रखने छलियै, हम आबि रहल छी धनुषा 1सँ लड़ऽके लेल नहि, ताहि हिसाबसँ ई 15 ही दिनमे अचानक फेर टिकट अहाँके नहि भेटलै या की भेलै? की भेलै कि मतलब फेर अहाँ पार्टी आम जनता पार्टीसँ अहाँ लड़ि रहल छी चुनाव? देखियौ सर, देशके एहि मधेशके बेटा बालेन्द्र शाह प्रधानमन्त्री ओ पार्टी बना रहल छै कहि कऽ, हमहूँ एगो मधेशके बेटाके कारण जे कहबै तऽ रविके देख कऽ ने हम बालेनके देख कऽ ओहि साइड ओहि साइड गेल छी कि आइ मधेशके बेटा जे ई बात रे बात नहि कहै छै सर, एहिसँ 6 महीना 7 महीना पहिले हमर पहिलका एजेंडा रहलै बनल कि अबको प्रधानमन्त्री मधेसी हुनुपर्छ, ताहिके कुछ दिनके बाद सीधा एकचोटि एकर नाम अयलै, तऽ वहाँके सपोर्ट करऽके लागि हम सेहो अगाडि बढ़ल रहली। ओहिमे चाहिँ की भेलै कहि कऽ जे अपना सब कहै छियै रासोपाके बहुत नाटक सब भेल रहलै टिकटके लागि, ए परीक्षा दिअ कथी कहै छै सी वी पहिले दियौ, ताहिके बाद अहाँके कथी कहै छै पुलिस रिपोर्ट दियौ, अहाँ पछाड़ीके दिनमे कोन कोन काम केने छै से सब दियौ, अहाँ बढ़िआँ बात छै इंटरव्यू दियौ, बढ़िआँ बात छै कुछ फील्डिंग केने छै से सब चेक कऽ कऽ लास्टमे 25,000 रुपैआके एगो फॉर्म भरि कऽ अहाँके उम्मीदवारीके नेम लिस्ट अगाडि बढ़ल गेलै। आ ओहि लए कहल गेलै पार्टीके निर्णय कथी रहलै कि ओहि दिनके 12 बजेके बाद एको मिनट बाद जे कोइ फॉर्म भरतै तऽ ओहि सेफ नहि तऽ ओ कैंडिडेट नहि होतै। तऽ जाहि तरीकासँ ओ सब जे अगाडि बढ़ऽके केलकै करैत रहलै तऽ सबके बुझेलै कि हँ ई नया तरीका नया सोचसँ चला रहल छै। लेकिन जब जे टिकटके समय अयलै तऽ जे जे आदमी सबके रासोपा लिस्ट बटलकै ओहि एकोटाके नहि पड़लै। बात करै छै कि नया फेस नीक व्यक्तिके अगाडि लैबै, लेकिन फेरो मधेशमे आबिकऽ ओ सब कथी केलकै पैसाके चाल खेल कऽ कऽ जे ओहिसँ जे नेम लिस्ट भेल छै ओकर नाम पर टिकटे नहि देलकै, जे अहाँके ऑलरेडी विभिन्न पार्टी सबसँ टिकट लऽ कऽ जीत गेल छै, चुनाव लड़ि गेल छै, ओ पुराना व्यक्ति सबके जकरा पास कहै छलै बोले मंगलकै पुलिस रिपोर्ट, जकरा पास एलै 5टा 10टा मुद्दा छै, युवाके कथी युवाके बाबाके उमेरके एलै टिकट देलकै। तऽ एहि सब व्यवस्था एहि सब परिवर्तन एहि सब सोच जे पार्टीके छलै अहाँके नहि देलकै ताहि दुआरे आक्रोश है। नहि नहि हमरा नहि देलकै तऽ हमरासँ नीक व्यक्तिके देलकै सेहो कहऽ पड़लै ने जे हम एहि देशके लागि योगदान कयने छियै, जे हमरासँ नीक अहाँके नजरमे जे नीक व्यक्ति नहि छै तऽ भऽ सकै दोसरके नजर नीक होतै कि पार्टीके लगल नीक छै तऽ देल गेल होतै। नहि तऽ देखू ओ नेता जे ओ जे कहि रहल छै तऽ ओकर योगदान की छै जनताके लागि की कयने छै तऽ ओहो देखल जेतै ने। बिना जनताके योगदाने बिना नहि कुछो कामे बिना ठगी धन्धा कऽ कऽ बैठल छै, पुलके ठिक्का पड़ल छै, 10 जे 2 बरसमे कम्प्लीट करऽ चाही 17-17 वर्ष अटकैने छै, ओकरा पास एकेटा छलै आओर किछु नहि छलै, ओकरा पास पैसा छलै, ताहिसँ ओ टिकट पैलकै। कि आइ ई फील्ड कऽ के देखा देलकै रासोपा पार्टी का पार्टी कि अहाँके पैसा छै, करोड़पति छियै, तऽ अहाँ बिगड़ल रहू, चाहे कोनो मुद्दा लागल रहू, चाहे कतनो एजके छियै, पैसा हत तऽ ओहि पार्टीमे अहाँ जेबै, टिकट लेबै, नहि तऽ नहि जेबै। नहि तऽ रासोपा तऽ रासोपाके प्रवक्ता खुद कहने छै कि अगर एहन किसिमके आरोप छै तऽ प्रमाणित कऽ देखाबो। तऽ ओ तऽ कहिए रहल छै प्रमाणित कऽ देखो। तऽ अहाँ सब अहाँ सब अहाँ सबके अहाँ सब कोनो प्रमाण है कि पैसा के लेनदेन कहले ने, प्रमाण जे अहाँ सब लग है तऽ निर्वाचन आयोग छिते है नहि, ओहि जे बाकायदा प्रमाण सब देनाइ छोड़ि कऽ सोशल मीडिया में खाली आरोप लगबै छियै कि रासोपा ई केलकै, रासोपा पैसा के लेनदेन कऽ कऽ टिकट बटलकै। जी एहि ठाउँ से अहाँके मनीष झा उठल छै ने, एहिसँ पहिले तो संसद बनि गेल रहलै, बनल छलै ने, कोनो एगो नीक काम की केलियै कहि कऽ देखा दिअ ने। संसद तऽ बनल छलै ने, फेर ओकरा ओहि से जिता कऽ बुझाइ है के जनता के कुछ करतै, भ्रम के बात मात्रे छै। उ ओहि पार्टी के प्रवक्ता है तऽ एगो से सवाल के जवाब मात्रे देल जाय। जाहि तरीका से ई सब पूरा बैकग्राउंड चेक कऽ कऽ इंटरव्यू लऽ कऽ 25,000 रुपया के फॉर्म भर कर वैकेंसी निकालि कर ई आदमी सब भेलै पास। ई आदमी के नीचा नहि सुनू, पार्टी जे होइ छै तऽ जे हँ पार्टी जे होइ छै सबके संतुष्ट नहि कऽ सकै छै। अहाँके अहाँ पर की आरोप लगै कि अहाँ एहि ला असंतुष्ट छियै कि कियाकि टिकट नहि देलकै। अगर अहाँके टिकट देने रहितियै तऽ बालेन शाह, रवि लामे झा, मनीष झा सब अहाँके बहुत नीक होइतै, अहीँके मुँहसँ ई बात निकलतियै। तऽ अहाँ पर ई आरोप लगै जे हमरा प्रति आरोप लगबो न केओ, हमरा प्रति जे आरोप लगै तऽ हम एकेटा सवाल के मात्रे हम जवाब पूछि रहल छी ने ओकरासँ, जे ई पार्टी के सिस्टम तरीका से जे अगाडि बढ़ेलकै, जे आदमी सबके नेम लिस्ट जारी केलकै है न, र एहि बाहेक ककरो नहि पैतै, ओकरा सबके विधाने बना कऽ कार्यविधि बना कऽ रखने रहलै। तऽ एकटा बात कथी भऽ गेलै सर था अहाँके, अपना सबके तराइके बात कहबै कि एहि लए अहाँके लोकसभाके वैकेन्सी खुललै, ठीक छै, अहाँ फॉर्मो भरलियै, अहाँ एग्जामो देलियै, ठीक छै, अहाँ पासो भऽ गेलियै, हँ, आ जब नियुक्तिके समय अयलै ने तऽ जे आदमी नहि एग्जाम देलकै, नहि फॉर्म भरलकै, नहि किछु केलकै, अहाँके ठाँव पर जाकऽ ओकरा नियुक्ति कहि देलकै। टाइट उएह छै। आ हमरा जे कहै छी अहाँके एकटा आदमीके विचार समझस्य होइ छै सर। सुनू, एहि दऽ कऽ बस आयल, सुनू ने सर, एहि से बस आयल काठमाण्डू जाइ छी अहाँ, ठीक छै, काठमाण्डू साँझमे अहाँ जेबै, लेकिन भोरे जाकऽ अहाँ टिकट पैसा तीर कऽ टिकट लऽ कऽ अहाँ एलियै, ठीक छै। आ जब बस अयलै ने तऽ अहाँके टिकट, जे आदमी टिकटे नहि लेने छै ने ओहि ठाम पर दोसर आदमीके बैठा देलकै, अहाँ टिकट लेने छी तऽ अहाँके बस पर से उतारि देलक, तऽ अहाँ की करबै? अहाँ ओहि ठाम पर रहबै तऽ की करतै से कहू। ठीक छै, एकटा क्षेत्र छै मानि लू ने, एकटा एक क्षेत्र छै आ ओहि ठाममे महत्वाकांक्षी तऽ बहुत सारा भऽ सकै छै। तऽ महत्वाकांक्षी होनाइ एकटा बात छै कि हमरा एहि जे लड़ऽके छै से कहनाइ एकटा बात छै। जाहि हिसाबसँ अहाँ सोशल मीडियामे लिखैत आबि रहल छलियै, सोशल मीडिया प्लेटफॉर्ममे लिखैत आबि रहल छी कि हम चुनाव लड़बै, लड़बै ताहि हिसाबसँ अहाँ लिखैत आबि रहल छी, जबकि मनोनयन या टिकट दिअके बात तहिया तक नहि आयल रहै, लेकिन जाहि हिसाबसँ अहाँ प्रचारमे लऽ गेलियै कि हम एहिसँ लड़बै, लेकिन बादमे अहाँके नहि देलकै तऽ स्वाभाविक छै आक्रोश अहाँके देखल गेल। तऽ आब सबके तऽ संतुष्ट नहि कयल जा सकै। ई रासोपाके बातमे एतने नहि कऽ रहल छी, आओर जोन भी पार्टीमे होइ, सब पार्टीमे एना भेल छै कि सबके संतुष्ट नहि कयल जाइ। आखिर तऽ सीट एकटा छै, एके व्यक्तिके एकटा पार्टीसँ ओहि ठाम मिलतै ने, आकांक्षी बढ़ि जाइ छै तऽ सबके तऽ नहि देल जा सकै छै। लेकिन एहिके मतलब तऽ ई नहि छै हम विरोध नहि करतियै जी, हम विरोध नहि करती। अगर हमरासँ नीक कैंडिडेट जे देने रहितै हरेक चीजसँ तऽ हम ओकरा समर्थन करतियै। जे आदमी अहाँके भ्रष्टाचारके मुद्दा लागल, जे आदमी अहाँके ठगी कयने छै, जे आदमीके एगो जिनजी आन्दोलनमे कोनो योगदान नहि छै, मुद्दाके मुद्दा लागल छै, विभिन्न पार्टी फेर फेर बदल कऽ पटक पटक चुनाव लड़ल छै, कोन तरीका से अहाँ एकर जवाब दऽ दिअ ने, एकर जवाब लिखित जवाब दऽ दिअ कि ई कैंडिडेट से नीक ई कैंडिडेट छलै ताहि दुआरे ओकरा टिकट गेलै, ओ प्रमाणित कऽ दू। नहि भेला के कारण से हम विरोध केलियै, ई विरोध कोनो भी गलत कहबै से नहि छै। अगर हमरा से नीक आदमी के देने रहतै तऽ हम ओकरा सपोर्ट करती, लेकिन जे अनुसार से नाटक नौटंकी देखा कऽ देखबै छै कुछ आ करै छै कुछ, तऽ ओहिके विरोध करऽ पड़लै या नहि करऽ पड़लै। दोसर एकटा बात अहाँ कहि दू सर हमरा कि खराब चीज के विरोध करऽ चाही कि समर्थन करऽ चाही? नहि, खराब अगर कोइ व्यक्ति रहतै तऽ सबसँ पहिले निर्वाचन आयोगके तऽ अपनो ओकर मापदण्ड सब छै ने कि के चुनाव लड़ि सकैए नहि लड़ि सकैए। आब निर्वाचन आयोग जब उम्मीदवारी मनोनयन दर्ता कऽ लेलकै तब तऽ ओहिमे तऽ खड़ा उतरल होतै। ओहि तऽ ओहिके अहाँ कानूनी रूपसँ की छै, अहाँ बाजि कऽ ककरो पर आरोप लगेनाइ एकटा बात छै ने, लेकिन कानून सम्मत तरीकासँ तऽ सब उम्मीदवार बनल छै, जेना अहाँ बनल छै तेना आओर पार्टीके व्यक्ति तऽ बनले छै नहि, तऽ अहाँ कानूनी आधार देखेबै ने कि कानूनी आधार की छै, ओ अयोग्य छै हम योग्य छियै, या फागुन 21 गते प्रतीक्षा करबै जे ओ तऽ करही पड़तै, ओ तऽ करही पड़तै। कानून के बात अहाँ जे केलियै ने सर, से एक कानून ओ सब देखेलकै, जे कानून खुदे बनेलकै सेहे नहि कानून के पालना केलकै, तऽ ओकर विद्रोह करऽ चाही कि सपोर्ट करऽ चाही। जी आब अन्त अन्त चलि आयल छी। आब एहन किसिमके जाहि हिसाबके एक किसिमके काज देखल जाइ छै, जेना अपनेके बात करी तऽ रासोपासँ हमरा टिकट मिलतै ताहि हिसाबसँ अपने तैयारी रही केने, अहाँके नहि देल गेलै, नहि देल गेलै, नहि देल गेलै, तऽ एक किसिमके आक्रोश या कही ओहि पार्टीके विभिन्न पदाधिकारी सब पर एक किसिमसँ आक्रोशपूर्ण अभिव्यक्ति अहाँ दैत आबि रहल छियै। एहने किसिमके काज आओर पार्टी सब करैत आबि रहल छै, आओर नेता सब पहिलेसँ करैत आबि रहल छै कि टिकट देलक तऽ ओ बहुत बढ़िआँ, वाह वाह, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ पार्टी, बहुत नीक आदमी, बहुत सब चीज, आ जब नहि देलक ओकर विरोधमे किछु भऽ गेलै तऽ नहि ई सबसँ खराब भऽ गेलै। तऽ आब युवा सब जे युवा नेतृत्व आबि रहल छै या जेनजी आन्दोलनके बाद जे भी युवा सब एखन एहि लाइनमे छै, राजनीतिक क्षेत्रमे प्रवेश कऽ रहल छै, एतऽके जनता, नेपाली जनता आब ओहन किसिमके आकांक्षा युवा सबसँ एटलीस्ट नहि चाहि रहल छै, एहन किसिमके काज हुए से नहि चाहि रहल छै। पहिलका नेता सब तऽ केलकै, आइ एहि पार्टीमे काल्हि ओहि पार्टीमे, टिकटके कारणसँ एहि पार्टीमे, फेर नहि देलकै टिकट तऽ ओहि पार्टीमे, नहि विभिन्न किसिमके आरोप लगेनाइ, बदनाम केनाइ, ई सब होइत आबि रहल छै। से युवा सबसँ अपेक्षा तऽ एखन नहि कऽ रहल छै कोइ। अहूँके इएह कहि रहल छै कि अहाँ बालनके विरोध करै छी, लामी छानेके विरोध करै छी, मनीष झाके विरोध करै छी, अहाँ अपन एजेंडा जे धनुषा एक जे छै, धनुषा एक में जनता लऽ जाउ ने अपन मैंडेट कि हम ई छै, ताहि पर बहस नहि कऽ कऽ एहि पर किया बहस करै छी अहाँ? नहि देखियौ, बहस ओहो पर करनाइ जरूरी छै आ जनताके देखनाइयो जरूरी छै कि के कथी करि सकै छै, के कथी कयने छै आ के कथी करतै। जनताके तऽ पूछऽ पड़लै ने, सवाल तऽ करऽ पड़लै ने, प्रश्नके जवाब दिअ पड़लै ने। मानो एहिसँ जे जीत कऽ गेलै ओ कुछो नहि केलकै आ ओ फेर कहि आयल छै कहऽ लागी जे हमरा फेर वोट दिअ कहि कऽ, तऽ ओ लए जनताके ओ प्रश्न पूछऽ पड़लै ने कि जे जे अहाँ कयने छलियै कहाँ केलियै आ फेरो आयल छियै तऽ की करबै से कहू ने, तऽ सेहो करैके क्षमता नहि छै, नहि छै आ नहि केलकै तऽ फेर ओहे व्यक्तिपर पटक पटक विश्वास करबै तऽ धोखा तऽ खेबे करबै। एहन किसिमके आरोप अहेँ पर मात्र नहि कि बहुत सारा अखन देखल जाइ छै नेता सब पर ई आरोप लगै छै कि सब एक तऽ जे बालनके समर्थनमे छै ओ तऽ समर्थन तऽ कैए रहल छै, जे सब विरोधी छै या जे ओकर पक्षके नहि छै या दोसर पार्टीके छै ओहो सब भरि दिन बालनेके नाम जपै छै विरोध कऽ। विरोधमे देखियौ ओहो पॉजिटिवे छै, चाहे ओ अहाँके नीक कहि रहल छै चाहे खराब, अपन एजेंडा अपन सब चीज प्रस्तुत नहि कऽ ओकरे दिस लागल ओकरे दिस लागल छै ने, तऽ उहे तऽ बात हो जाइ छै कि ओ आदमी ई चीज बिसरि गेल छै कि अहाँ विरोधक कहि रहल छी ने तऽ फ्रीमे ओकर एडवर्टाइजमेंट अहाँ कहि रहल छी, कहि रहल छी कि नहि से कहू ने। फ्रीमे मतलब एडवर्टाइज कऽ रहल छी बालन के, अहूँ एडवर्टाइज कऽ रहल छी, जी उहे भऽ रहल छै एडवर्टाइजमेंट ओकर कहि रहल छै। ई चीज सोचऽ पड़लै, देखऽ पड़लै, बुझऽ पड़लै। एकचुअली कथी रहै, go back India, go back कहै छै अपना सब चाइना, आ ओकर T shirt go back India कही ने तऽ ओकर टी शर्ट ओतहि छपैत रहै इंडियामे, गो बैक चाइना कहली ने तऽ ओकर टी शर्ट उहे छपैत रहै। जी जी बहुत बहुत धन्यवाद अपनेके। दर्शक वृंद, ओ छलथि इंद्रजीत साफी, धनुषा क्षेत्र नंबर 1 सँ आम जनता पार्टीके उम्मीदवार। आइ हुनकासँ बात करै छलियै जे हुनकर राजनीतिमे प्रवेश किया केला, कि ओ नागरिकता विहीन सबके लेल आवाज उठबैत आबि रहल छलथि आ एहिबेर ओ राजनीतिमे कूदि पड़ल छै। राजनीतिमे किया हुनकासँ प्रवेश कयल गेलै, किया उम्मीदवारी देल गेलै आ धनुषा एकके जनताके लेल की की काज करतै, यावत प्रतिबद्धता लैत हुनकासँ इएह सब सन्दर्भमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।